नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तेसर बेर देल गेल समय सीमा भीतर समेत दल सब सहमति कर असफल। बेटी जन्माउने कहैत पति द्वारा पत्नी के मारपीट, पत्नी गंभीर घायल। फोरम नेपाल महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के अधिवेशन सम्पन्न। विवाह पंचमी के अवसर पर यूथ क्लब जनकपुर विविध कार्यक्रम के करत आयोजन। महोत्तरी गौशाला से काठ सहित 4 गटा पुलिसक नियंत्रण में आ क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषा द्वारा प्रधानमंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र। सहमतीय सरकार गठनक लेल राष्ट्रपति डाक्टर राममणि यादव आइ देने समय सीमा तेसर बेर सेहो सहमति कर दल सभ असफल भेला अछि। अघन 21 गते दोसर बेराक समय सीमा समाप्त भेलाक बाद राष्ट्रपति दल सबके आइ धरि के लेल तेसर बेर के 6 दिनक समय देने छलखिन। पछिलका समय भीतर सेहो दल सब गंभीर छलफल समेत कर नहि सकल छलखिन। दल सब अपन अपन अड़हान में रहलाक बाद सहमति सरकार गठन करऽ के विषय में अन्योन रहल अछि। आब समय थपत या किछु और दोसर विकल्प में जाय ताहि विषय में राष्ट्रपति कार्यालय से कोनो जानकारी एखन धरि आबऽ नहि सकल अछि। एहि बीच आइ भोर एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राष्ट्रपति के भेंट क किछु दिन के समय फेर थपा आग्रह कयने छलखिन। साप्ताहिक बढ़ी वीरपुर में बेटी जन्मौने कहैत पति अपन पत्नी के मारपीट क घायल बनौलक अछि। साप्ताहिक के बढ़ी वीरपुर 9 निवासी घुरन मंडल काल्हि ही बेटी जन्मला बाद 30 वर्षीय अपन कन्या निर्मला देवी मंडल के मारपीट क घायल बनौने छल। घायल निर्मला के सागरमाथा अंचल अस्पताल में उपचार क घर फर्काओल गेल अछि। हुनक मुंह, कान आ छाती में चोट लागल। उपचार के बाद आई घर पठाओल गेल पुलिस जनौलक अछि। दूटा बेटी के माय निर्मला तेसर बेर काल्हि ही बेटी के जन्मौने परिवार जनौलक अछि। घटनाक बारे में अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। एहि बीच महिला अधिकार कर्मी आभा सेती सेन, उमा पोखरेल, जंग बहादुर सिंह, प्रकाश खतिवड़ा लगायतक व्यक्ति सब अलग अलग प्रेस विज्ञप्ति जारी क घटना के घोर निंदा करैत छानबीन क दोषी के कार्रवाई के मांग कलक अछि। मधेसी जानकार फोरम नेपाल क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय अधिवेशन सम्पन्न भेल अछि। फोरमक महोत्तरी जिला अध्यक्ष वामदेव यादव के अध्यक्षता तथा केन्द्रीय सदस्य हरिनारायण यादव के विशेष अतिथित्व में सम्पन्न कार्यक्रम से 15 सदस्यीय कार्य समिति गठन कयल गेल अछि। नवगठित समितिक अध्यक्ष में नरेश चौधरी, उपाध्यक्ष में गौरी शंकर शाह, सचिव में लाल बाला चौधरी, सहसचिव में राजकिशोर यादव आ कोषाध्यक्ष में रघुनाथ कापर सर्वसम्मति से चयन कयल गेल छनि। तहिना सदस्य सब में श्याम सुन्दर ठाकुर, राजकुमार दास, नन्दलाल यादव, रामेकपाल यादव, सज्जन कापर, विजय महरा, मंगल ठाकुर, जयकला देवी मंडल, क्रांति पाठक, भुवनमिया देवी पाठक रहला अछि। जनकपुर यूथ क्लब जनकपुर सबसे बड़का पाबनि के रूप में रहल विवाह पंचमी के ध्यान में रखैत विविध कार्यक्रम के संग विवाह पंचमी मनाबऽ के निर्णय कयलक अछि। वही अवसर पर क्लब विविध कार्यक्रम सभक आयोजना करत। अवसर पर कमिटी के दक्ष चिकित्सक सबके निःशुल्क चिकित्सक टोली, स्वास्थ्य परीक्षण, औषधि वितरण, फल फूल वितरण सहितक विविध कार्यक्रम सभक आयोजना करल जा रहल अछि। क्लबक अध्यक्ष राजीव कुमार मिश्र के अध्यक्षता में आई बैसल बैसार से एहन कार्यक्रम सब करऽ के निर्णय कयल गेल अछि। सशस्त्र युद्धक क्रम में तत्कालीन नेकपा माओवादी से हत्या कयल गेल दैलख के पत्रकार डकेन्द्र थापा के हत्या में संलग्न ऊपर अनुसंधान क कार्रवाई कर मांग करैत आइ पुनरावेदन अदालत सुर्खेत में रिट दायर कयल गेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ के सक्रियता तथा एडवोकेसी फोरम के कानूनी सहयोग में पत्रकार थापा के कन्या लक्ष्मी आइ पुनरावेदन अदालत में रिट दायर कयने छलखिन। रिट में जिला प्रहरी कार्यालय दैलख आ जिला सरकारी वकील के कार्यालय दैलख के विपक्षी बनाओल गेल छल। थापा परिवार हत्यारा ऊपर कानूनी कार्रवाई के मांग करैत 2065 साल भदौ 6 गते पुलिस प्रहरी कार्यालय दैलख में जाहिर दर्ता करौने छलथि। महोत्तरी गौशाला से पुलिस आई सालक गोलिया के काट सहित टाइगरा तथा वरद बरामद कयलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के गश्ती टोली आई भोर गश्ती करऽ के क्रम में महोत्तरी गौशाला 9 ईटातार से टायर में लोड क ल जाइत काल 14 थान साल के काठ के गोलिया, टायर गड़ा आ बैल पकड़ाव कयने छल। क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषा विभिन्न 28 सूत्रीय मांग रखैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। वरिष्ठ पत्रकार कृष्ण सेन लगायत राज्य द्वारा हत्या कयल गेल पत्रकार सबके हत्यारा ऊपर कड़ा कार्रवाई क पीड़ित परिवार के उचित राहत आ शहीद सब प्रति राष्ट्रीय सम्मान व्यक्त कयल जायत, संहिता सहित गणतांत्रिक संविधान निर्माणक सुनिश्चितता, आगामी संविधान में पूर्ण प्रेस स्वतंत्रता के गारंटी, संचार माध्यम में कार्यरत संचारकर्मी सबके पारिश्रमिक निर्धारण समिति तोकने बमोजिम के तलब भत्ता के व्यवस्था करबाक निर्देशन देल जाय के, पत्रकार सबके पेशागत सुरक्षा के लेल श्रमजीवी पत्रकार संबंधी ऐन पूर्ण रूप में कार्यान्वयन, ऐन लागू नहीं करवाला ऊपर कानूनी कार्रवाई करवाला लगायतक मांग रखैत क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषा आइ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। जँ ई मांग सब पूरा नहीं कयल गेल त कड़ा संघर्ष में उतरय के चेतावनी सेहो देल गेल संघ द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। क्रांतिकारी पत्रकार संघक अध्यक्ष दीपेन्द्र सिंह के नेतृत्व में गेल पत्रकार सभक टोली आइ भोर 11 बजे जिला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौने छैक। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सहमति के लेल समय थप कर आइ राष्ट्रपति के आग्रह केने छलखिन। आइ भोर राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग भेट क एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड दल सब बीच विमर्श सकारात्मक रहल कहैत समय थप कर के आग्रह केने छलखिन, मुदा विमर्श सकारात्मक दिश नहि जा सकल। दल सब बीच भेल विमर्श आ समय थप के विषय में परामर्श कर एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड भोर शीतल निवास पहुंचल छलखिन। भेट के क्रम में अध्यक्ष प्रचण्ड दल सब बीच आइ दिन भरि में विमर्श होबय के आ ओहि से किछु सकारात्मक संदेश देबाक राष्ट्रपति के विश्वास दियौने छलखिन, मुदा दल सब बीच कोनो सहमति होबय नहि सकल। राष्ट्रपति यादव अपना के बेर बेर समय थप कर कठिनाई भ रहलाक कारणे जल्दीए सहमति में पहुंच आग्रह केने छलखिन। विवाह कर नहीं माने आदमी पेट्रोल छिटका जराओल गेल बर्दिया के शिवा हाशामी के इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। बर्दिया के गुलैया नगरपालिका 8 के 16 वर्षक शिवा के आइबो राजधानी के वीर अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल छल। अपना संग विवाह कर नहीं माने आदमी शिवा के भारतीय युवक बाबू खान पेट्रोल छिटका आगि लगौने छल। आगि के कारण शिवा के शरीरक 90% से अधिक भाग जरल छल। स्थानीय अस्पताल में इलाज होने सकलाक बाद शिवा के थप इलाज के लेल 3 दिन पहिने काठमाडौँ पठाओल गेल छल। बीतल अगहन 22 गते शिवा के पेट्रोल छिटका आगि लगाओल गेल छल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आ अमेरिकी राजदूत पीटर डब्लू बोदेवीच आइ भेटवार्ता भेल छनि। आइ भोर खनाल निवास टलु में भेल भेटवार्ता में नेपालक राजनीतिक जटिलता आब करत कहल गेल निर्वाचन के विषय में विमर्श भेल छल। भेट में राजदूत बोदेल दल सब बीच के विमर्श आ सहमति के विषय में उत्सुकता रखने छलखिन। अध्यक्ष खनाल दल सब बीच विमर्श भ रहल मुदा एकीकृत नेकपा माओवादी के हट के कारण सहमति होबय नहि सकल बतौने खनालक स्वर्गीय सचिव रामबाबू अधिकारी जनौने छलखिन। राजदूत बोटी निर्वाचन के विषय में अमेरिका सहयोग कर तैयार रहल आश्वासन देने छलखिन। त्रिभुवन विश्वविद्यालय परीक्षा नियंत्रण कार्यालय बल्खु स्नातक तह तेसर वर्गक परीक्षा आगामी माघ 18 गते से संचालन करत कहल गेल अछि। वार्षिक परीक्षा प्रणाली अनुसार 2069 साल के मानविकी, व्यवस्थापन, विज्ञान, शिक्षा शास्त्र आ कानून दिस के स्नातक तह तृतीय वर्षक परीक्षा शुरू होबय लागल परीक्षा नियंत्रण के कार्यालय एक सूचना जारी कर जानकारी देने छल। परीक्षार्थी नया तथा पुरान पाठ्यक्रम के नियमित तथा प्राइवेट पूरा क आंशिक तथा आंशिक विषय के परीक्षा देबय पाओत परीक्षा नियंत्रण कार्यालय जनौलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। विरोधक बीच उत्तर कोरिया लंबा दूरी के रॉकेट परीक्षण केलक अछि। उत्तर कोरियाली कोलम्बियोंग स्थित 3 नामक स्ट्रिंग लाइट आइभोर पश्चिमी तटीय क्षेत्र से प्रक्षेपण कयल गेल छनि। जापानी अधिकारी सेहो उच्च कोरियाली रॉकेट ओकिनावा क्षेत्र होइत प्रक्षेपण कयल गेल पुष्टि केलक अछि। उत्तर कोरियाली रॉकेट प्रक्षेपण के बाद जापान आ दक्षिण कोरिया सैन्य परिषद के आपातकालीन बैसार बजाओल गेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जोड़लक अछि। एहि पहिने विश्व के विभिन्न राष्ट्र सब रॉकेट प्रक्षेपण नहि करऽ चेतावनी देने छल। उत्तर कोरिया रॉकेट परीक्षण के उद्देश्य अंतर्राष्ट्रीय में उपग्रह स्थापना कर के सेहो रहल बतौने अमेरिका, जापान लगायतक देश सब लंबा दूरी के क्षेपणास्त्र विकास कर के प्रयास केने कहैत आलोचना कर रहल अछि। भारतक चर्चित सितार वादक पंडित रवि किशन के 92 वर्षक उमेर में आइ निधन भेल छनि। रविशंकर के अमेरिका के स्क्रुप्स मेमोरियल अस्पताल में इलाज के क्रम में आइ भोर निधन भेलनि। ओ फोक्सो संबंधी रोग से पीड़ित छलथि। भारत में महान संगीतकार मध्य के एक रविशंकर भारतीय संगीत के पश्चिमा सभा के समक्ष लोकप्रिय बनाबय में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केने छलखिन। सन 1920 में बनारसी में जन्मल रविशंकर नृत्य के माध्यम से कला क्षेत्र में प्रवेश केने छलखिन, मुदा 18 वर्षक उमेर उमेर में वो नृत्य छोड़ कऽ सितार बजाबऽ शुरू केने छलखिन। रविशंकर दूटा विवाह केने छलखिन। पहिल पत्नी अन्नपूर्णा संग संबंध विच्छेद भेलाक बाद वो सुकन्या संग विवाह केने छलखिन। हुनक एकटा मात्र संतान अनुष्का सेहो संगीतकार आ सितार वादक छैक। रविशंकर के भारत सरकार सन 1999 में सर्वोच्च नागरिक सम्मान भारत रत्न से सम्मान केने छलखिन। ओ सन 1986 से 92 धरि राज्यसभा सदस्य सेहो छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। तेसर बेर देल गेल समय सीमा भीतर सेहो दल समेत दल सब सहमति कर असफल। बेटी जन्मौने कहैत पति द्वारा पत्नी के मारपीट, पत्नी गंभीर घायल। फोरम नेपाल महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के अधिवेशन संपन्न। विवाह पंचमी के अवसर पर यूथ क्लब जनकपुर विविध कार्यक्रम के करत आयोजन। महोत्तरी गौशाला से काज सहित चारगड़ा पुलिसक नियंत्रण में क्रांतिकारी पत्रकार संघ घनसा द्वारा प्रधानमंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ।